ई छोड़ी के एगो काज कहब करे ला तो भरि दिन छिछियाइत रहते अंगना सोई अंगना। गई मैं, गई मैं। गे छोड़ी गए, आँख मेरा तो नहीं मारने छौ, देख के नहीं चल होई छौ। कतऽ गेल छली गई? नहीं कतौ कुरकुरा आनै लए गेल छलियै। गई सुन न, जो कनी छोटका भाईजी के बजेने आ। हम नहीं जेबो, जहिया से तू ओकरा झापड़ मारली हन तहिया से ओकर दिमाग सनकले रहै छै, पकड़ के चूर देत हमरा। गई छड़ी, बहुते शेर बनै छली ना, आब की भेलो? गई माँ, शेर कतबो बूढ़ भऽ जाइ छै ना, शिकार केना नहि बिसरै छै। बहुत सुंदर, आब जो छोटका के बजेने आ। हे भगवान, ई बुढ़िया कहियो हमरा मरबा के मानत? जो न गे, बहुत भाषण मारि लेलौं। जाइ छियौ। हे महाराज, भाईजी भाईजी कह रहल छी। अरे हम अपन हिस्सा के जमीन बेचबे, क्यों ग्राहक हुए तो कहब। बाप रो, एतऽ तऽ अलगे गेम चलि रहल छै। ठीक छै, राखै छी। क्या भाईजी? गे छोड़ी, तुम्हार बात सुनै छला गे। क्या भाईजी, कलंक नहीं लगाओ। चुप, भरि दिन ड्रामा करैत रहै छा। अहाँके कनिया से तऽ कमे करै छी। की कहली गे? नहीं भाईजी, कलमा बजा रहल ये। ठीक छै, आबै छियौ। ठीक छै। ई छौड़ी अगर सुनि लेने हेतै तऽ घर में जमीन बेचे से पहले ड्रामा भए जेतै।